बोर्ड देखै छी? प्रणाम सर। प्रणाम। बोर्ड स्पष्ट देखाइया? हाँ सर। अच्छा, ई लाइट बंद करै छी तहन देखियौ तऽ। आब सर ठीक अछि। आँय? आब सर ठीक अछि। आब ठीक यऽ? हाँ सर। हमर फोटोओ ठीक आब देखैत हैत? आब सर ज्यादा ब्राइटनेस भए गेलै। अच्छा, ज्यादा प्रणाम सर। ब्राइटनेस भऽ गेल? हाँ सर, प्रणाम। ज्यादा भए गेलै। बोर्ड बोर्ड सही देखाइए ना? सेंटर में या ठीक या सर बोर्ड? नहि, मने बोर्ड चमकै नहि ने यऽ बेसी, नहि तऽ पहिलुक एकटा आओर ओहि कटका बॉल जरा देबै। नहीं ठीक है, रिफ्लेक्ट एगो नहीं हो सर, रहा, एगो ठीक सर है। बंदे कर दियो ना। प्रणाम आँय? सर। प्रणाम। एगो सर बंदे कर दियो, ठीके छै। लिखै छी तऽ देखाइए ना? हाँ ठीक है। अच्छा। हमसब चश्मा वाला छी तैयो सर देख लै छी, हिनका आरके तऽ आओर देखेतै। वएह ने, ई सब तऽ आओर नवका आँखि वला छै। शिव विषयक पदावली विद्यापति राधा कृष्ण पर श्रृंगारिक काव्यक रचना केलनि, ओ बहुत प्रसिद्ध भेलै। ओकर अतिरिक्त हिनकर जे पद सब सबसँ बेसी प्रसिद्ध भेलै श्रृंगारिक काव्य के पश्चात, चूँकि श्रृंगारिक काव्य जे छै हिनकर ओ मिथिला के अलावा आनो प्रांत सबमे ओकर प्रसार भेल। लेकिन शिव विषयक पदावली श्रृंगारिक काव्य के बाद हिनकर सबसे प्रसिद्ध भेलनि, और खास करके मिथिला। एते तक कि मिथिला में हिनकर श्रृंगारिक काव्य ओतेक प्रचलित नहि छनि जतेक शिव विषयक पदावली। श्रृंगारिक काव्य सब प्रचलित छनि, शादी विवाह एहि सबके अवसर पर गीत सब गायल जाइ छै, लेकिन शादी विवाह के अवसर पर ई जे नचारी ये शिव पार्वती के विवाह संबंधित से बेसी गाओल जाइ छै। ई शिव विषयक पदावली जे छनि हिनकर से अपन विषय विविधता आदि के लऽ कऽ से बहुत लोकप्रिय यऽ जनसामान्य। एहिमे जे छै एक तरफ दू भाग में एकरा जे छै से बांटल जा सकैया। हिनकर जे पद सब छनि शिव विषयक ओकरा दू भाग में बांटल जा सकैया। एकटा पहिल भेल नचारी आ दोसर भेल महेशवाणी। नचारी के अंतर्गत, नचारी के अंतर्गत जे पद सब छै ताहिमे शिव विवाह, बरियात, मने शिव के विवाह के लेल जे अबै छथि हुनका संगे जे बरियाती अबै छथिन, ओ भूत प्रेत पिशाच बैताल लऽ के जे अबै छथिन बरियाती में, तकर वर्णन, शिवक फक्करपन, उन्मत्तता, तांडव, गौरी मैना के विषाद, ई सब विषय जे छै नचारी में छै। दोसर तरफ जे छै महेशवाणी छै। महेशवाणी में से शिव आराधना, प्रार्थना, आत्मनिवेदन आ भक्ति। नचारी में जे छै से विद्यापति शिव माँ ईश्वरक गुणानुवादक संग, ईश्वरत्व ओहू में मानै छथिन, ईश्वरत्वक गुणानुवादक संग से सामान्य जे जन छथि, सामान्य जनता, तकर जे जीवन छनि, जीवन पद्धति, तकरा संगे शिव के से रूपायित कऽ देने छथिन। ई पद सब एकर जे जन सामान्य से जे जोड़ि देलखिन नचारी सबके, ताहिसँ ई पद सब और लोकप्रिय भेल। आचार्य रमानाथ झा कहै छथि जे अकबर के जे दरबारी कवि रहे अबुल फजल, से अपन रचना आईने अकबरी में से विद्यापति के पद सबके नचारी कहि के संबोधित केने छथिन। एतेक तक कि विद्यापति के जे श्रृंगारिक पद सब छै तकरो ओ नचारी घोषित कऽ देलखिन। ततेक ई प्रसिद्ध छै आ एखनो छै नचारी। एहिमे जे छै शिव के लोकायनक संग शिवायन के दर्शन। लोकायन के मतलब जे जन सामान्य के जीवन पद्धति, जे गरीबी छै, जे समस्या छै मिथिला के आम परिवार के संग, गरीबी बेकारी जे पसरल छै परिवार सबमे। चूँकि मिथिला जे छै से विद्यापतिये के समय तक ज्ञान के भूमि तऽ सदा रहलै मिथिला, लेकिन ओतऽ गरीबी चूँकि बाढ़ि से प्रभावित क्षेत्र ई पहिनो छलै एखनो छै, ओहि दुआरे ओतऽ गरीबी छलै। तऽ ई जे छै नचारी हिनकर से मिथिला के जे पारिवारिक या सामाजिक समस्या छै तकरा अभिव्यक्त करै छै। आ ई नचारी सब विद्यापति के सामाजिक चेतना के उद्बोधक छिकै। सामाजिक चेतना के उद्बोधक एहि दुआरे छिकै जे कहल ई जाइ छै जे विद्यापति खाली पौराणिक पात्र सबके लऽ कऽ रचना केलनि। समाज में जे समस्या छलै, जे सामाजिक समस्या छलै, तकरा अपना रचना में नहि अनलनि। लेकिन जखन विद्यापतिके ई नचारी सबके देखै छी तऽ ई स्पष्ट भऽ जाइए जे विद्यापतिके सामाजिक चेतना बहुत जबरदस्त रहै। हुनका यदि भक्तिये पद लिखबाक छलनि, जेना आओर देवी देवता सब पर लिखलथि, काली पर, दुर्गा पर, गंगा पर, विष्णु पर, यदि वएह लिखनाइ छलनि तऽ ई महेशवाणी मे ओ भक्ति पद सब लिखनैये छथिन, ओहिना लिख दितथिन। लेकिन हुनकर सामाजिक चेतना जे एकटा कोनो जे सफल रचनाकार होइ छै, जे एकटा साकांक्ष रचनाकार होइ छै, जे साहित्य मे अपन भाव के अभिव्यक्त करै छै, ओकर सामाजिक चेतना सेहो बहुत जबरदस्त होइ छै। समाज मे जे घटित होइ छै ओकरा आसपास, तकरा ओ अपना रचना मे रखै छै। और अहाँ सब देखने छियै, बतेने छी जे सामाजिक समस्या और देश दशा मैथिली साहित्य मे चंदा झा से प्रारंभ होइ छै। ओहिसँ पहिने यह जे छै आलोचक सबके, अधिकतर आलोचक के मत छिकनि जे सामाजिक समस्या नहि रहै छै। लेकिन आचार्य रमानाथ झा और अन्य विद्वान सब बात कहै छथिन, आ एकटा जे छै छात्र के रूप मे या एकटा शिक्षक के रूप मे या एकटा सामान्य जे छै प्रबुद्ध वर्ग, ओहो ई विद्यापति के जे नचारी वाला रचना छनि, ई देखला के बाद ई स्पष्ट भऽ जाइ छै जे शिव के ओ मिथिला के एकटा सामान्य गृहस्थ के रूप मे, जे कि आर्थिक रूप से विपन्न छै, ताहि रूप मे जे छै प्रस्तुत करै छथिन, आ गौरी के एकटा सामान्य गृहिणी के रूप मे अपन नचारी। ई कोन बात के द्योतक छिकै? ई द्योतक छिकै जे विद्यापति सामाजिक रूप से बहुत जे छै जागरूक छलाह, क्योंकि ओहो तऽ समाजे मे रहै छलाह। आ अपन ई नचारी वाला रचना सबमे शिव मे ईश्वरत्व ओढ़ऽ देने छथिन। अहू रचना सबमे अंत मे आबि कऽ कहै छथिन जे ई तऽ देवाधिदेव थिका, ई तऽ विधाता थिका, अपने फक्कर छथि आ लोकके जे छै दै छथिन, से अहूमे कहै छथिन। लेकिन एहिमे जे छै नचारी वाला जे हुनकर छनि पद सब, एहिमे शिवके साधारणीकरण कऽ देने छथिन। आ मिथिलाके जे एकटा परिवार छै, ओकर जे रीति रिवाज छै, वैवाहिक प्रथा छै, मिथिलामे जेना जेना विवाह होइ छै, परिछन होइ छै, गीतनाद होइ छै, तऽ शिवो अबै छथिन विवाह करै लए। नचारीमे छै जे विवाह करै लए अबै छथिन तऽ हुनको परिछन होइ छनि। जेना लावा छीटल जाइ छै परिछन के बाद, जे वेदी तर मे लावा छीटल जाइ छै, तऽ शिवो जे छै लावा छीटै छथिन। आ ओ बसहा जे छै, साँप, साँप जे गर्दन मे छनि, ओ साँप लावा जे देखै छै तऽ ओ लावा खायके ओकरा इच्छा होइ छै, तऽ ओ फेंक पानि दै छै, ओहिपर बसहा जे छै से भड़कि जाइ छै आ ओहिपर भगदड़ मचि जाइ छै। तऽ एहि सबके वर्णन जे मिथिलाके लोकोपचार छै, रीति रिवाज छै, तकर वर्णन एहि नचारी मे छै। तऽ नचारी मे की सब छै ओकरा पॉइंट वाइज से हम बतबै छी। ई पहिने लिख लेलहुँ, ई दुनू लिख लेलहुँ। हँ सर, ई लिख लेने छी, भऽ गेल। ठीक छै। जन सामान्यक भावना के प्रतीक एहि नचारी मे जे मिथिला के एकटा आम जे जनता छथि, आम नागरिक, हुनकर जे भावना होइ छनि कोनो बात के लऽ कऽ, तकर चित्रण एहिमे भेल छै। जेना जे गरीब रहै छै, ओना तऽ ई एकटा आम धारणा थिकै जे गरीब रहै छै ओकरा प्रति उपेक्षाके भाव रहै छै लोकके। तऽ शिव जे छथिन ओ तऽ गरीब छथिन आ हुनकर विवाह भेलनि पार्वती संग। पार्वती जे छथिन हिमराज के बेटी, हिमालय के बेटी। तऽ शंकर जे छै जहन प्रथम बेर सासुर जाइ छथिन तऽ विद्यापति लिखै छथिन, प्रथमहि शंकर सासुर गेला, बिन परिचये उपहासे पड़ला, पुछियो न पुछलक बैसला जहाँ, निर्धन आदर के करता। अगर चाही तऽ लिखियो सकै छी। प्रथम प्रथमहि शंकर सासुर गेला, बिन परिचये उपहासे पड़ला, पुछियो न पुछलक बैसला जहाँ। जहन गेला सासुर आ परिचय अपन नहि देलखिन तऽ सब हुनकर जे छै दलान पर, जे हिमालय के जे दलान रहनि ओहिपर लोक सब रहै बैसल, ओ जे शिव के देखलकनि तऽ सब उपहास करऽ लगलनि। केओ नहि बुझलकै जे ई हिमालय के जमाय थिकी, जमाता थिकी, थिका। आ पुछियो ने पुछलक बैसला जहाँ। जहन नहि केओ पुछलकनि तऽ चुपचाप दलान पर बैस रहला आ केओ नहि हुनका पुछलकनि जे अहाँ के छी। किया तऽ शिव के जे बगे बनि छनि, जे हुनकर रूप छनि, ओ देख के सबके भेलै जे केओ निर्धन आदमी छी जे भीख तीख मंगै लए शायद एलै। तऽ पुछियो ने पुछलक बैसला जहाँ, निर्धन आदर के कर कहाँ। विद्यापति कहै छथिन जे निर्धन के आदर से कतऽ होइ छै, के करै छै निर्धन के आदर? ताहि दुआरे शिव के आदर नहि भऽ रहल छै। तऽ एहि तरहक जे पंक्ति सब छै ई की दर्शबै छै? तऽ जन सामान्यक भावना के प्रति। ओकर बाद जे छै लिख लेलहुँ? जी। आब देखियौ, विद्यापति जे मिथिला में सामाजिक कुप्रथा रहे, सामाजिक कुप्रथा जे कम उम्र के कन्या के, कम उम्र के लड़की के बूढ़ बर से ब्याह देल जाय, वृद्ध विवाह के प्रथा से विद्यापतियों के समय में रहे। एहि दुआरे जे विद्यापति जे ओ सामाजिक कुप्रथा रहे तकरा नचारी में दर्शेलखिन। ओ लिखै छथिन जे ओ मैना जे छथिन, जेकि पार्वती के माय छथिन, पार्वती के माय के मुँह से जे छै कहबबै छथिन जे गे माय चंद्रमुखी सन गौरी हमर छथि, सोन सन करितहुँ जमाय। नारद के हम की रे बिगाड़लहुँ, जिन बूढ़ आनल जमाय। गे माय एहन सुनरि धिया, तिनको एहन पिया, नारद आनल उठाय। बरद हाकि बरियात बैलायब आ धिया लऽ जायब पड़य। मतलब चंद्रमुखी सन जे छै हमर गौरी छथि आ सुन्दर जमाय जे छै हम करितहुँ। नारद बाभन के हम की बिगाड़लियनि जे ओ एहन बूढ़ वर के लऽ अनला। आ हुनका जे छै बरियात के जे छै से बैला देबै हम और बरद हाँकि बरद पर चढ़ि कऽ जे महादेव आयल छथिन बियाह करै लए, तऽ बरद संगे बरिजात के बैला देबै और धिया लए जाय पर। तऽ एहि तरहक पद सबके से विद्यापति लिखै छथिन। दोसर लिखू, सामाजिक कुरीतिक चित्रण, सामाजिक कुरीतिक चित्रण। एहिमे 2 लाइन दऽ देबै गे my. एहिमे ई लिख देबै जे विद्यापति तत्कालीन मिथिलामे जे सामाजिक कुरीति रहै, जे वृद्ध विवाह के प्रथा रहै, तकरा अपन नचारी में दर्शेने छै। सामाजिक कुरीति के चित्रण। तेसर छै एहिमे, तेसर जे तत्व छै शिव विवाहक अंतर्गत कौतुक। नचारी में और तेसर कोन तत्व छै? शिव जे विवाह करे लए अबै छथिन आ ओहि काल में जे कौतुक उत्सव होइ छै तकर वर्णन छै। जेना विद्यापति लिखै छथिन जे गे माय एहि विधि चलला बियाह है मोर बौर जोगिया, टपर टपर के बसहा आयल खटर खटर मुंडमाल, आ भकर भकर शिव भांग भकोसथि डमरू लय कर भाई, ये my एहि विधि बियाह है चलला बौर जोगिया। तो शिव जखन अबै छथिन विवाह करै ला तऽ ओ भांग भकोसैत अबै छथिन आ बसहा टपर बसहा पर चढ़ि कऽ अबै छथिन तऽ टपर टपर के बसहा आयल खटर खटर मुंडमाल, मुंडमाल जे छनि गर्दन मे से ओ खट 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 आवाज करै छै। तऽ एहि कौतुक जे होइ छै तकर वर्णन। ओकर बाद कौतुक के की अर्थ भेलै सर? कौतुक के अर्थ भेलै जे कोनो दृश्य एहन छै जाहिमे सबके उत्सुकता भेलै देखिए आखिर की छियै, आ ओ एहन मने विचित्र टाइप के दृश्य छै, कौतुक उत्पन्न करै छै, सबक मोनमे उत्सुकता उत्पन्न करै छै। आब जेना शिव एलखिन विवाह करै तऽ हुनकर जे विभत्स रूप छनि तो जतेक ओ हिमालय के जे सखा संबंधी सब रहथिन, की होइ छै बरियाती या सरियाती, तऽ सरियाती मे जे छै कन्या पक्ष के और सर समाज के लोक रहै छै, तो ओ जे देखलकै सब ओ विभत्स रूप महादेव के, तो कौतुक मतलब भेलै जे एहन दृश्य जेकि हँसी सेहो उत्पन्न करय, विषाद सेहो उत्पन्न करय, एहन कोनो बात। चारिम छै एहिमे शिवक अद्भुत रूपक शिवक अद्भुत रूप के चित्रण। जोगिया एक हम देखल गे माई, पांच बदन तीन नयन विशाला, बसन बिहुन ओढ़न बगछाला। एहने एहने पद सब छै शिव के अद्भुत रूप के चित्रण के रूप। शिव के जे रूप छनि जे जोगिया एक हम देखल गे माई, एहन जोगी के हम देखलहुं जकरा जे छै से 5टा बदन छै। बदन मतलब मुख, 5टा मुख छै आ 3 नयन विशाला, 3टा नेत्र छनि हुनकर से विशाल विशाल नेत्र। आ बसन बिहुन, बसन जे छनि हुनकर वस्त्र सेहो विभत्स छनि आ ओढ़न बगछाला, बगछाला जे छै से पहिरना छै, एहन रूप छै। तऽ शिव के अद्भुत रूपक चित्रण सेहो छै एहिमे। ओकर बाद अभावग्रस्त अभावग्रस्त वर्गक चित्रण। आब देखियौ एहिमे अभावग्रस्त वर्ग जे छै, कोनो धनी मानी जे छै तकर एहिमे चर्चा नहि केलखिन। धनी मानी के चर्चा करबाक हेतै तऽ दोसर देवता के पारिवारिक जीवन के देखै पड़तै, लेकिन ओ शिव के पारिवारिक जीवन जे छनि, जे विपन्न छथिन शिव, हुनकर परिवार में जे विपन्नता छनि, जे गरीबी छनि, ओ ओहिके माध्यम से मिथिला के जे एकटा सामान्य जे हाशिया पर पड़ल वर्ग छै, जकरा घर में किछु नहि छै, अन्न के दाना नहि छै, ओहि वर्ग के चित्रण शिवक परिवार के रूप में करै छथिन। कहै छथिन जहन पार्वती के विवाह भऽ जाइ छनि और दुरागमन कए कऽ शिव के घर में चलि अबै छथिन, तऽ हुनकर सखी सब अबै छथिन जे पार्वती केहन घर गेलियै देखै के लेल। तऽ ओ देखै छथिन जे घर में तऽ किछु छैहे नहि। लिखै छथिन विद्यापति, उमा की न गमाउत गौरी, सकल संपत्ति जोहि अयलहुँ पाओल भस्मक झोरी। न पीठ न घर संबर, न पीठ अंबर, न मिल पैंच उधार, आ तनय बापुर भूखे व्याकुल ते मैं दे आहार। मतलब चाहे तऽ लिख सकै छी, चूँकि दू दू चारि चारि लाइन लिखऽ पड़त। ई 2 बेर या 3 बेर एखन तक पूछल गेल छै। विद्यापति के शिव विषयक पदावली में कोन तत्व सब यऽ तकर विश्लेषण करू। शिव विषयक पदावली पर 2 बेर 3 बेर पूछल गेल छै। सकल संपत्ति मय म य य ओहि समय में जे छै, चूँकि अवहट्ठ भाषा के किछु प्रभाव पदावलियो पर छै, ताहि दुआरे य के ई चौथो जो जो य जे लिखै छियै, एकर प्रयोग विद्यापति अपन पदावली में अधिकतर जगह केने छै। सकल संपत्ति मय जोहि अयलहुँ पाओल भस्मक झोरी। जखन कि एखुनका समय में य के प्रयोग नहि कयल जाइ छै कतौ, लेकिन ओहि समय में कयल जाइ छै। न घर संबर, न पीठी अंबर, नहि घर छनि नहि घरारी छनि, आ न पीठी अंबर, अंबर माने वस्त्र, पीठ पर वस्त्रो नहि छनि, नहि घर छनि नहि घरारी छनि, आ नहि पीठ पर देह पर वस्त्र छनि। तनय बापू, तनय मने बेटा। बेटा के छथिन? कार्तिक आ गणेश। तनय बापू भूखे व्याकुल, बेटा सब जे छै भूख से व्याकुल छै। के मैं दे आहार, बेटा सब जे भूख से व्याकुल छनि तकरा के आहार आनि कऽ देतै? ताहि प्रकार से जे सामान्य एकटा मिथिलाके गरीब परिवार छै तकर चित्रण विद्यापति अपन नचारीमे केने छथिन। और संगे संग ओ कहै छथिन महादेवके, हुनकर सखी सब उलाहना दै छथिन जे मंगल दिलही सिनुर पिठारे तोही सोपला साजी भर छारे। कहै छै शुभ अवसर पर, मंगल अवसर पर से सिनुर पिठार से बिलहल जाइ छै। देखियौ सिनुर पिठार, सिनुर पिठार मिथिला के जे संस्कृति छै ओहिमे कतेक प्रचलन मे रहै छै से अहाँ सब जे मिथिला वासी छी ओ जनैत हेबै, जनैत हेबै। ओ जे छै मनीष जी नहि जनैत हेता, लेकिन अहाँ ओ मिथिला के संस्कृति से अगर परिचित हेता तऽ ओहो जनैत हेता कि प्रत्येक शुभ अवसर पर मिथिला मे से अरिपन देल जाइ छै, सिन्दूर पिठार। चुमौन जे होइ छै, चुमौन मे जेना बर कनिया के चुमौन होइ छै विवाह भऽ गेलाके बाद, तो चुमौन जे होइ छै ओ पहिने सिन्दूर पिठार से ठाँ कए कऽ सिन्दूर पिठार ओतऽ देल जाइ छै आ तहन ओहि पर चुमौन होइ छै। चुमौन मे आशीर्वाद देल जाइ छै बर कनिया के। जते घर के श्रेष्ठ सदस्य अगल बगल के वृद्धजन सब रहै छथिन ओ मंत्र पढ़ि कऽ से दुर्वाक्षत लऽ कऽ आशीर्वाद दै छथिन। तऽ सखी सब कहै छथिन पार्वती के महादेवसँ जे मंगल विधि सिन्दूर पिठारे तोहे सोपलह साजी भर छारे। मंगल अवसर पर सिन्दूर पिठार से बिलहल जाइ छै आ अहाँ की केलहुँ, गौरी के एक साजी भस्म लऽ कऽ दऽ देलियै, छाउर लऽ कऽ दऽ देलियै। तऽ एहि प्रकारक पद सबके रचना नचारीमे विद्यापति केने छथि। ओकर बाद नीचा वाला रह दे। नीचा वाला की लाइन छलै ओ अहाँ ठाढ़ छलियै ने, नहि लिखायल। अच्छा, ना पीठ अंबर ना घर संबर, ना पीठ अंबर ना मिली पैंच उधार, ई छोड़ि देलहुँ। ना पीठ अंबर ना मिली पैंच उधार, पैंचो उधार नहि भेटैया। आ तनय बापुर भूखे व्याकुल के मैं दे आहार। गरीब गरीब परिवार के की होइ छै, ओकरा पैंचो उधार नहि दै छै केओ। कारण जे जे उधार दै वाला पैंच दै वाला छै ओकरा तऽ ई रहै छै कि हमरा लौटायत कि नहि लौटायत, पहिने ई आकलन करै छै। जे ओहन गरीब छै, विपन्न छै, तकरा पैंचो उधार नहि दै छै। अब शिव परिवार, शिव परिवार के अंतर्गत से मिथिला के एकटा सामान्य परिवार जे छै ओकर पारिवारिक जीवन, ओ पारिवारिक जीवन में जे हर्ष छै, उल्लास छै, शोक छै, विषाद छै, कलह छै, परिवार में तऽ सामान्य परिवार जे होइ छै ओहिमे ई सब सब होइ छै। तऽ मिथिला के जे एकटा साधारण परिवार छै ओहिमे जतेक बात होइ छै, हर्ष, विषाद, शोक, उल्लास, परिवार पति पत्नी में झगड़ा, ओ सबटा जे छै एहि नचारी में छै, विद्यापति वर्णन केने छै। तब शिव परिवारक अंतर्गत मिथिलाक सामान्य परिवारक चित्रण। मिथिला के जे एकटा सामान्य परिवार छै ओकर जे छै चित्रण, जेना पति पत्नी में जे झगड़ा होइ छै आ पत्नी रुसि कऽ नैहर विदा भऽ जाइ छथिन, तहिना महादेव माँ आ पार्वती में नोक झोंक भेलनि तऽ पार्वती जे छै रुसि कऽ नैहर विदा भऽ गेलखिन। तऽ रूसि चलली गोरी तेज महेश, तेज मतलब तेजी, तेजी महेश, तेजी मतलब त्याग देनाइ, महादेव के त्याग कऽ से गौरी रुसि कऽ विदा भऽ गेली। आ कर धाय कार्तिक गोद गणेश, कार्तिक पैघ बेटा छनि तऽ हाथ पकड़ि लेलखिन आ गणेश छोट छै तऽ ओकरा गोदी मे लऽ कऽ नैहर रुसि कऽ विदा भेलनि। तऽ महादेव कहै छथिन तोहे गौरा जनु नैहर जाह, हे गौरी अहाँ नैहर नहि जाउ, आ त्रिशूल बघम्बर बेटी बरू खा, त्रिशूल आ बघम्बर जे यऽ हमर तकरा भले ही अहाँ बरू बेच लिअ आ ओहिसँ अहाँ अपन जे घरके राशन पानी आनब से आनू, आ ओहि दुआरे जे अहाँ जाइ छी जे हमरा घरमे किछु नहि यऽ ये यऽ तऽ अहाँ रुसि कऽ जाइ छी, से एहन काज नहि करू। तऽ गौरी कहै छथिन जे त्रिशूल बघम्बर रहु बरु पाय, हम दुख काटब नैहर जाय। अहाँ अपन त्रिशूल बघम्बर के राखू, ओकरा हम किया बेचब, एहिसँ बढ़िआँ हम नैहरे जाकऽ दुख कटै छी। एकटा सामान्य परिवारके जे छै पति पत्नी के बीच जे नोक झोंक होइ छै, जे ओकर हर्ष छै विषाद छै, ओ सबटाके वर्णन एहि नचारीमे छै। संगे संग पार्वती जे छै शिवके श्रम करबाक लेल कहै छथिन। ओ कहै छथिन जे विष्णु भगवानके देखै छियनि, ओ चम्पा फूलसँ हुनकर जे छै से पूजा होइ छनि, आ अहाँके कथीसँ तऽ आक धथुरसँ। तऽ श्रम करू, मेहनत करू, जाहिसँ अहूँके घरमे सम्पत्ति आयत तऽ अहूँके आदर हैत। और श्रमके महत्वके देखबैत कहै छथिन जे खतम काटि हरवा बंधवा बन, खतम काटि श्रम के महत्व। मिथिला तऽ श्रम प्रधान जे छै शुरुएसँ क्षेत्र रहलै अछि, आ खेती किसानी कृषि ओहिठुमका मुख्य जे छै जीविकोपार्जन के साधन छिकै। श्रमक महत्व पार्वती जे छै कहै छथिन खतम काटि हरवा, हर नहि होइ छै, हरवा बंधबावह, त्रिशूल तोड़ि करू फाड़े, त्रिशूल तोड़ि करू फाड़े। खटन खट खन बान जे यऽ अहाँके खटन जे यऽ ओकरा काटि कऽ हर बनाउ आ त्रिशूल के तोड़ि कऽ ओहि हर मे फाड़ दियौ। आ बसहा धुरंधर, बसहा धुरंधर लय हर ज्योतिय, बसहा धुरंधर जे बसहा यऽ अहाँके ताहि लए कऽ हर जोतू आ पाटीय सुरसरी धारे, सुर सरी धारे, आ माथमे जे गंगा लपेटने छी ओहिसँ अहाँ खेतके पटाउ, लेकिन अहाँ खेती करू। ठीक छै। एहि प्रकारक पद सब जे छै नचारीमे विद्यापति लिखने छथि, जे निश्चित रूपसँ विद्यापतिके जे सामाजिक चेतना छनि ओ बहुत जागृत छलनि। केवल राधा कृष्णेटा पर पदके रचना नहि केलनि, भक्ति पद सबके रचना केलनि, ओ शिवो वाला जे रचना केलनि पद सबके ओहोमे भक्ति छै, लेकिन ई नचारी जतेक प्रसिद्ध भेलै, नचारी बहुत प्रसिद्ध भेलै, एखनो प्रसिद्ध छै। वर्तमानो। ई तऽ भऽ गेल नचारी। आब सर ये सारा जो है ये जैसे 50 है शिव पदावली में, तो 50 में से ये जो विद्यापति पदावली में, सॉरी, तो शिव भक्ति वाले जो है ये कहाँ से कहाँ तक है सर? शिव प्रथम 50 पद जो है जी जी वही है, लेकिन इसमें ध्यान बात ये है पद पर पद में जो पद में ज्यादातर ये श्रृंगारिक पद नहीं है। श्रृंगारिक पद देखिएगा 50, लेकिन विद्यापति पर जो प्रश्न में सबसे अधिक, क्योंकि विद्यापति का की जो पदावली है उसमें इतने प्रश्न बनते हैं, बहुत सारे प्रश्न बन सकते हैं। इसीलिए जो क्वेश्चन सेटर होते हैं वो आप देखिएगा श्रृंगारिक पद जबकि सिलेबस में नहीं है श्रृंगारिक पद, श्रृंगारिक पद पर ज्यादातर क्वेश्चन पूछा गया है, जबकि ये नचारी और महेशवाणी जो कि 50 पद में है उस पर कम बार पूछा गया है। तो ये नहीं है कि जो 50 पद है उसी से क्वेश्चन पूछा जाएगा, ये कोई जरूरी नहीं है। इसलिए विद्यापति को पर अच्छी तैयारी मैं इसीलिए, नहीं तो बाकी तो गोविंद दास आएगा इसके बाद, तो गोविंद दास में तो सीमित है। गोविंद दास पर केवल 2 ही प्रश्न पूछे जाते हैं, 2 ही तरह के, बस उसी प्रश्न को हर बार। विद्यापति पर बहुत तरह से प्रश्न जो है बनाया जाता है और प्रश्न पूछा जाता है, लेकिन कितना भी प्रश्न बनाया जाए, किस तरह किसी तरह से भी पूछा जाए, मैं जैसे बता रहा हूं आप अच्छे से समझिए, उसको फॉलो कीजिए, जैसे जैसे बताऊंगा, जो तैयारी करवाऊंगा। विद्यापति पर भी आप आंसर लिख करके आ सकते हैं, कोई दिक्कत नहीं। तो इसके बाद ये महेशवाणी है। की कहलिए? आवाज में कखनो काल के इको ज्यादा बुझाइया, हमरे टा बुझा रहल अछि कि अहूँ सब बुझा रहल? नहीं, सर के बुझाइ छै सर, हमरो ने सर आबैया इको जैसा आवाज, जहाँ ककरो से अहाँ बात करऽ लगै छियै पढ़बैत कला नहि आबैया, जहाँ बतबऽ लगै छियै स्पेशल ककरो तब आबऽ लगैया इको आवाज, दू बेर के आबैया। हाँ, हमहूँ महसूस केलिए बीच बीच में इको आवाज जी आबऽ लगै। अभी पानि सबके होइ छै बीच बीच में कखनो काल। एखन फेर अहाँके आवाज बहुत सुन्दर अबैया, हमरो आवाज अबैत है। जी जी अखन बहुत सुन्दर आबैया। मनीष जी मनीष जी से बात करैत रहियै तखन नहि आबैत रहै, इको आबैत। ओ कखनो काल के पता नहि, एकर लहर जे छै से उधिया लगै छै, करेंट जे अबै छै, ध्वनि अबै छै। हो सकता है माइक ऑन होने से आती है सर हमारा, यदि सभी माइक ऑफ कर लें तो शायद थोड़ा आवाज साफ आती है, मुझे ऐसा लग रहा है। हाँ, अभी आपकी आवाज बहुत अच्छी आ रही है, अभी ठीक आ रही है। अब महेशवाणी में जे छै ज्यादा नहीं लिखे के छै, महेशवाणी में बस एक एक लाइन 2-2 लाइन हुनकर भक्ति पद सब जे छनि महादेव से संबंधित, जेना जोगिया मोर जगत सुखदायक दुख ककरो नहीं दे, ओकर बाद दोसर हे भोलानाथ कखन हरब दुख मोर, शिव हे उतरब पार कोन विधि, तेसर में लोढ़ब कुसुम तोड़ब बेलपात पूजब सदा शिव गौरी के साथ कौन विधि, हे हर करहु हमर प्रतिपाला सब विधि बाधलो माया जाला, उगना रे मोर कतय गेला। ई सब 4-5 टा पद सब दऽ देबै। संगे संग ई एक लाइन लिख सकै छियै जे महादेव के संग जे छै से विष्णु भगवान के विद्यापति कहै छथिन जे विष्णु और महादेव एकेटा देव थिका, ओ अलग अलग नहि थिका। आवाज कटैया। आवाज आब अबैया? आबि रहल यऽ? हँ। अच्छा। ठीक आ रही है सर। शिव विषयक पदावली मे भगवान शिव के जे ईश्वरत्व वाला जे रूप छनि तकर वर्णन, संगे संग एकटा सामान्य जे गृहस्थ छै मिथिला के ताहिके रूपमे शिवके चित्रित केने छथिन। पंडित दीनानाथ झा ई लिखैत छथि जे महादेव से बेसी उदार, त्यागी आ निष्प्रिय कोन देव हेता। महादेव जे छै से सनातन धर्म के देवता थिका कि नहि, तहू पर जे छै संदेह छै। तऽ ई महादेव के पूजा करे के लेल कोनो आडम्बरक काज नहि पड़ै छै। हुनकर जे रूप छनि, हुनकर जे चीज छनि, तऽ महादेव के चूँकि जे हिस्ट्री के इतिहास के जे स्टूडेंट है ओ जनैत हेबै, पढ़ने हैब जे इंडस वैली सिविलाइजेशन मे सेहो पशुपति के पूजा होइ छलै। तऽ आदिदेव कहल जाइ छनि हुनका, आदिदेव महादेव। तऽ पंडित दीनानाथ झा कहै छथिन जे वर्तमान सोशलिस्ट पैटर्न मे महादेव एकदम फिट बैसै छथि। ताहि दुआरे विद्यापति के नचारी या महेशवाणी के नवका बिहार बसात से कोनो खतरा नहि छै एखुनका समय में, बल्कि एकर हिनकर नचारी और महेशवाणी के महत्व और बढ़बे करतै। चूँकि जे दलित चिंतन के अवधारणा एखन एलैए, ओ दलित चिंतन के जे छै ओ अपना नचारी में पहिनहिए विद्यापति झलका देने छथिन। तो कहे के अभिप्राय ई जे ई जे कहल जाइ छै जे विद्यापति अपन रचना में खाली पौराणिक पात्र के अनलनि, सामाजिक सरोकार जे एकटा कोनो साहित्यकार के होइ छै से नहि छलनि हुनका में। लेकिन एतऽ जखन नचारी के देखै छियै, ई बात 4 लाइन ओतऽ लिखने छै जे नचारी के देखला से ई स्पष्ट, चूँकि साहित्य छियै तऽ साहित्यो के खाली आब जे छै तथ्य बस ओकरा ओहिना के ओहिना लिख देबै ओ नहि, ओकरा वर्तमान संदर्भ से जोड़बै। वर्तमान संदर्भ से जोड़बै ओ अहाँके स्तरीय आंसर और बढ़िया हैत। तऽ एखन विद्यापति के जे छै सामाजिक जे कुरीति छलै, जे कुप्रथा छलै, तकरो चित्रण अपन नचारी में केने छथिन। जे गरीबी छै समाज में तकरो दर्शेने छथिन। एहि प्रकारे विद्यापति के शिव विषयक पदावली एहि पर एकरा बढ़िया जकाँ तैयार कए लेनाइ यऽ। एहिमे कोनो ज्यादा छैहो नहि। क्वेश्चन अगर जकरा तैयारी नहि रहतै, अगर पूछि देल जेतै तऽ ओ ओकरा तैयारी नहि रहतै तऽ ओ की लिखतै, ओ दोसर क्वेश्चन लिखतै। एहिमे ज्यादा किछु नहि छै, एतबी बात छै। लेकिन जे कहलहुँ ओहि बातके ऊपरोमे 4 लाइन आ नीचोमे 4 लाइन जरूर लिख देबै। ओकर बाद विद्यापति पर और 2टा टॉपिक अछि, और ओहिके अलावा विद्यापति पर प्रश्न नहि पूछल जाइ छै। बस एकेटा ध्यान राखब। फेर लिखनाइ यऽ कोन प्रश्न से तऽ हम बतायब बादमे, एखन हम सबटाके तैयारी करायब। एखने यदि हम कहि देब ई प्रश्न यदि पूछत तऽ एकरा छोड़ि देबै, एकरा लिखब, तऽ अहाँ सब फेर तैयारी सर तऽ ओकरे कहने छथिन, तऽ बस वएह टा एहि पर ध्यान। एखन सबटा पर एग्जाम के समय में बता देब कोन प्रश्न लिखनाइ छै, कोन प्रश्न छोड़नाइ। चूँकि अहाँ लग तऽ विकल्प रहत, सब प्रश्न के तैयारी रहत, तऽ अहाँ आब ककरा लिखी ककरा छोड़ी ओ हम बता देब बादमे। और किनको कोनो प्रश्न यऽ? सर, जो स्क्रीन शेयर करके पढ़ाते थे पहले, उसमें मुझे लग रहा है कि समय की भी बचत होती थी और थोड़ा सा क्लैरिटी भी रहती थी। अभी ऐसा नहीं कर रहे हैं। स्क्रीन शेयर करके जो पता। हाँ, उसमें कंटेंट तो- भी शायद ज्यादा शो कर सकते हैं, कुछ इस तरह से। हाँ, तो ये का भी तो इस पर जो है वर्ड फाइल, तो उसमें दिक्कत क्या होती थी, जो लैपटॉप से पढ़ रहे हैं उनको तो बड़ा बड़ा अक्षर दिखता था, लेकिन जो मोबाइल से पढ़ रहे हैं उनको थोड़ा छोटा दिखता था अक्षर। लेकिन बाद में जब है ना कि बाद में जो रिकॉर्डिंग है उसको जब देखेंगे तो लैंडस्केप फॉर्म में उसको ऐसे क्लिक करेंगे तो लैंडस्केप में आ जाए, तब फिर अक्षर बड़ा बड़ा दिखने लगता था। हाँ, हम तो मोबाइल से ही पढ़ते हैं सर, मोबाइल ही है मेरे पास। तो ठीक है, बीच बीच में वो क्लास भी कंप्यूटर से भी बीच बीच में कराऊंगा। और ये मुझे लगता है कि शायद फ्रंट कैमरा से मैं अभी शूटिंग कर रहा हूँ, इसलिए हो सकता है, नहीं तो पहले तो ये शिकायत नहीं करते थे कोई। बैक कैमरा, चूंकि इसका फ्रंट कैमरा जो है वो 16 मेगापिक्सल का है, अब बैक कैमरा है 64 मेगापिक्सल, तो बैक कैमरा से ज्यादा क्लैरिटी आती है। तो बीच बीच में उससे भी कराऊंगा, कंप्यूटर से। क्लैरिटी तो अच्छी आ रही है सर, क्लैरिटी अभी भी अच्छी है, क्लैरिटी की दिक्कत नहीं। ऐसे ही जस्ट एक वो था, एक पूछ रहा था कि शायद उसमें भी ठीक है, वैसे ये भी ठीक है, इसमें भी ठीक है। फोन के लिए जहाँ तक बात है तो ये ब्लूटूथ डिवाइस मैं चेंज करके देखता हूँ, क्योंकि ये अच्छी क्वालिटी की नहीं है, तो बढ़िया क्वालिटी का लूंगा तो हो सकता है कि और भी क्लियर आवाज आए। वैसे जब रिकॉर्डिंग देखिएगा तो रिकॉर्डिंग में मैंने अभी तक देखा है कहीं भी कटने वाली समस्या नहीं आई है। रिकॉर्डिंग में वो पता नहीं कैसे वो रिकॉर्ड होता रहता है, लेकिन इसमें साउंड कभी कभार, वो भी आज हो रहा है, हो सकता है नेट का इशू हो क्या सर। हाँ, हिनकर ई कहनाम छलनि जे पहिले जे अपने पढ़बै छलिए लैपटॉप से जोड़ के कंप्यूटर से, तो कम समय में बेसी से बेसी कंटेंट के प्रस्तुतिकरण अहाँ भऽ जाइ छलै अहाँके द्वारा, और ओहिमे जे जहाँ दिक्कत होइ वहाँ समझा दै छलिए। एहिमे की है कि टाइम हुनका जे से यानी कि ओते कंटेंट नहीं मिल पाबि रहलै हन जते कि पहिले मिलै छलै, ओहोमे कोनो दिक्कत होइ नहि छलै। ओ तऽ अपना अपना बहुत बढ़िया इहो कहलखिन हन कि ओहि पर जे से अहाँके एके दिन में अहाँ विद्यापति कंप्लीट कऽ देने रहियै, चाहे 2 बेर में भऽ गेल रहै, आ ओ कंटेंट पूरा। हम तो ओहि दुआरे ने नया ई बोर्ड पर पढ़ेला तो बाबा आदम के जमाना के एखनो बोर्डे पर, वो तो नया हम प्रयोग के लिए जे ओहिमे सबटा छै फैसिलिटी, जे स्क्रीन शेयर कए दियौ, अहाँ वर्ड फाइल लिख खोलि कऽ बोर्ड जकाँ किछु बड़का अक्षरमे लिखबै तऽ पैघ पैघ देखेतै, किछु लिख सकै छियै, ओकरा लिख कऽ स्टूडेंटके बतबियौ। आ ओकर बाद जे छै फोटो अहिना ओहूमे अबैत रहै, आ ओहिमे सही बात छै जे ज्यादा कंटेंट हम देखा दैत रहियै, 1 घंटामे तऽ कतेक नहि ओहिमे जे छै भऽ जाइ छै, तऽ ओहो ठीक, ओहो जे छै कयल जेतै। आब अगिला क्लास जे लेब विद्यापति पर छै ओही पर लेब, बीच बीच में इहो आ ओहो दुनू चलैत रहतै। आ ओ जे अथी जे भेजलहुँ पीडीएफ फाइल में जे अपलोड केलहुँ हँ, ओहिमे किनको पढ़ैमे किछो दिक्कत समस्या आबि रहल यऽ तो बताउ हमरा। जे नहि सर, कोइ दिक्कत। प्रिंट प्रिंट लेबाक लेल चाहै छियै, एक बार प्रिंट लऽ के सर पढ़िए, तऽ ओहि पर ओ सुविधा नहि छै कि मोबाइल से प्रिंट केना ओकरा लेबै तऽ? आ हम चाहै छी ने जे प्रिंट लए के तऽ ओ हल्लुक काज भेलै, मने एक बेर प्रिंट, लेकिन फेर ओकरा तऽ क्वेश्चन कहाँ लिखबै, आ यदि हम अहाँ लिखनाइ ओहिमे से देख देख के लिखनाइए शुरू कए देलियै तऽ अहाँके अपन नोट जे छै से तैयार भऽ गेल, सङ्गे सङ्ग लिखैके अभ्यास सेहो अहाँके भऽ रहल यऽ, कोन शब्द केना लिखल जाय ओहो अहाँमे से देख कऽ आरामसँ अपन लिख लेलहुँ, आ वीडियो रिकॉर्डिंग तऽ ओहिमे छैहे। कोनो अगर ओहिमे शब्द समझमे नहि आबय, चूँकि छै की तऽ हम कहबे केलहुँ जे पुरना जतेक हमर मने नोट सब छलै ओ सबटा एकटा सूटकेसमे छलै, ओ सूटकेसे ओतयसँ जे शिफ्ट केलियै हम दिल्ली, सूटकेसे गायब भऽ गेल। पैकर्स एंड मूवर्स वाला ओकरा मुआवजो तुआवजोके लेल धमकी देलियै, लेकिन आब कहलहुँ छोड़ू, आब ई छोट बात लए। तऽ ओ सूटकेस गायब भऽ गेल। तऽ जे हमरा लग यऽ ने नोट, ओहिमे छै की तऽ एकटा शब्द मानि लिअ ऊपर छै, एकटा नीचाँ छै। मतलब पहिने जे हमरा लग छलै ओ पूरा छलै फाइनल सजायल, आ एखन जे भेजैत हैब ओहो ठीके अहाँके बुझैत हैत। मने हमरा लगैए एक आधटा शब्द ऊपर आ नीचाँ एना रहै छै। तऽ जखन अहाँ पढ़बै लाइन, हँ, लाइन जखन पढ़बै तऽ अहाँके समझमे आबि जायत जे कोन लाइन छै। तऽ ओहिमे यदि कोनो दिक्कत हुए जे सर ई लाइन पकड़ा नहि रहल यऽ, तो क्लासेमे हमरासँ अपन नेने आयब आ पूछि लेब जे सर एतऽ की हेतै। तऽ हमरा तऽ मुजबानिए सभटा रटल यऽ, हम बता देब अहाँके। हँ, ई तऽ ठीक कहलियै, कतहु कतहु ऐड कयल गेल छै। जेना काल्हि खुनी राष्ट्रकवि दिनकर वाला कहलियै, तऽ एहिमे हम जे आइ लिखै छलहुँ हेँ पूरा, ओहिमे, हँ, तऽ ओहिमे साइडसँ अहाँ ऐड केने छियै एकरा, राष्ट्रकवि दिनकर वाला जे ओ जे हँ, ओ किछु ध्यान पर आयल हेतै तऽ ओकरा ऊपरमे जोड़ि देने हेबै। किछु किछु चीज जे छै से एहिमे कतहु कतहु कनि हमरा हल्का स्पष्ट नहि भऽ पायल सेंटेंस सब, एकरा आब आइ अगर नहि तऽ काल्हि खनी जे छै से हम पूरा अंडरलाइन कऽ लेने छी, ओकरा काल्हि खनी कनि 4-5 मिनट। तऽ एकटा काज करब ने, जे दिक्कत हैत ने, जे दिक्कत हैत पढ़ैमे, ओकरा कंप्यूटरमे खोलि कऽ, कंप्यूटरमे खोलबै, पीडीएफ फाइल छी, खुलि जेबे करतै। आ ओकरा बाद ओहिमे अपन पेंसिलसँ, पेंसिलो छै ओहिमे, पेंसिलसँ ओहिमे बता देब जे एहिमे एना छै। अहाँ स्क्रीने पर देख लेबै जे एतऽ एना छै, ओकरा नोट कऽ लेब, जेना ओ ज्यादा बढ़िआँ। जेना विद्यापति वलामे आवाज जा रहल? विद्यापति, विद्यापति की कहली? मुँह लग माइक लिअ। विद्यापति काव्य सौंदर्यक विवेचना करू वाला जे प्रश्न छलैया, ताहिमे सेकेंड नंबर मे चित्रमयता के बारे मे जे लिखल गेल छै से कनि स्पष्ट नोट्स मे नहि आयल छै, ओकरा काल्हि खनी। हेलो सर, आवाज नहि आबि रहल अछि अहाँके। आवाज अहाँके नहि, हमरा पता नहि किया आबि रहल अछि। आपका शायद म्यूट हो गया होगा सर। पूछ रहे हैं कि जैसे जो ये काव्य विद्यापति काव्य सौंदर्य विवेचना है ना सर, जो हैंड रिटन नोट्स में, इसमें कहीं कहीं कुछ कुछ ऐसा है जो समझ में मतलब नहीं आता है, पढ़ने में नहीं आ पाता है। नहीं तो वो कौन सा शब्द, अगर आप वो बता वो पेन से हाईलाइट करके, वो हाईलाइट करके भेज देंगे, ऐसा रहेगा तो कुछ कुछ। हाँ, उसको हाईलाइट कर, और नहीं तो ऐसा करते हैं, कल जब क्लास लूंगा ना इस कंप्यूटर पर, तो उस फाइल को ही कंप्यूटर पर खोल लूंगा, वो फाइल आपके सामने में भी रहेगा, मेरे सामने में भी रहेगा, वहीं आप बताइएगा, वहीं मैं बता दूंगा। जी जी, ये ओहो ठीक रहतै सर, कारण पूरा नोट आब खोल लेने छियै तऽ हमरा पता चलि गेल कतऽ कतऽ हमरा दिक्कत होइया, कोन ओकरा एक बेर जहन अहाँ ओतऽ खोलबै तऽ हमरा पता चलि जायत, तऽ ओहिठाम जे छै से हम अहाँके रोकब जे एहि लाइन मे कनि हल्का। हाँ हाँ हाँ, बिल्कुल बिल्कुल, वएह चीज करबै। स्क्रीन पर अनबै तऽ हमहूँ देखबै, अहूँ देखबै, आ ओतऽ हम बता देब जे एतऽ की छै, ओतऽ हम बता देब, बस नोट कऽ लेब। हाँ हाँ, कतहु कतहु समझाओ मे हमरा दिक्कत होइया, जेना दुर्गा के लेल ओ लिखने छथिन, काली वाला समझ गेलहुँ, दुर्गा के लेल लिखने छथिन ताहिमे सेंटेंस मे कनि दिक्कत भेलै। मुँह लग माइक लियौ, आवाज कनि कम अबैया। आब अबैया आवाज? हाँ हाँ हाँ, आब अबैया। मुँह लग आवाज आ रही है, आपकी आवाज बहुत कम आ रही है। हाँ, तऽ एहि एहि प्रश्न मे जे छै से जखन दुर्गा के बारे मे लिखने छथिन जे कनक उदर शिखर वासिनी अंबिका कऽ कऽ, तऽ ओहिके आगा ओहि लाइन मे पता नहि चलैया, तऽ काल्हि जेना अहाँ ओकरा स्क्रीन पर देखेबै तऽ ओहिठामसँ हमसब लिख लेबै ओकरा। हाँ हाँ, काल्हि जे छै स्क्रीन पर ओ देखायब ने, ओहिठाम लिख लेब। आ काल्हिो काल्हिो विद्यापतिये पर क्लास हैत। हाँ, तऽ आओर बढ़िआँ से कनि ब्रीफ भऽ जेतै। एखन दूटा क्लास और हैत विद्यापति पर। अच्छा। आ ओकर बाद फेर गोविन्द दास, गोविन्द दास पर जे छै। चलू तहन फेर भेटै छी काल्हि खन। हँ, ठीक ठीक। प्रणाम सर। प्रणाम।